सब हल्ला नहीं करू। सुनू, डॉक्टर साहब देखल कि चेक केलकै निमन से, अहाँके घर वाला के ऑपरेशन करे पड़तै, से अहाँ सब पैसा के व्यवस्था करू, जते जल्दी भऽ सके ओते जल्दी व्यवस्था करू पैसा के। सर, अहाँके हम गोर लगै छी, एके बेर हमरा घरवाला के मुँह देखा दियै। जाता अभी अहाँ सब जे भीतरी घुसि जाइ छियै तऽ डॉक्टर पिताइ छै, अहाँ सब एना नहि घुसियौ। देखू, अहाँके घरवाला के बहुते ब्लीडिंग भेल छै, डॉक्टर साहब निमन से चेक कर रहल है, अहाँ सब आराम से बैठू आ जाओ, पैसा के व्यवस्था करू अहाँ सब। ए सर, हम गोर लगै छी, अभी कतऽ से ढोआ एतै? अहाँ सब ऑपरेशन करू ने, हम सब ढोआ के व्यवस्था करै छी सर। देखियौ, हॉस्पिटल के अहाँ सब पहिले पैसा व्यवस्था करू, तब अहाँके पेशेंट के ऑपरेशन होतै। नहि सर, हम गोर लगै छी अहाँके, तब करू, हम सब घर जाइ छी, ढोआ लऽ कऽ अबै छी, हम विश्वास तऽ करू। सर, हम गोर लगै छी, केहुना के हमरा घरवाला के बचा लिअ। हमर अपन खून बेचऽ पड़तै, हम बेच देबै, लेकिन हमरा घरवाला के कुछो नहि होय दे, बचा ली सर। देखो, अहाँ सब कहाँ से कुछ न होतै। देखो, हमहूँ एक स्टाफ छी, हम एक काम करे वाला व्यक्ति छी ना, लेकिन हम तऽ कुछ न कर सकै छी। अहाँके जहाँ से होय तहाँ से पैसा के उपाय करू, तभी अहाँके घर ला के ऑपरेशन होइत। सर, सुनू ना सर, ये पैसा नहीं होते हमर घर वाला मर जाए, नहीं बचते। नहीं मरते, कने बात कैल भऽ जाइ छ? भगवान पर विश्वास भरोसा राख ना। करब लोग के, हमर ससुरो गेलै डबला, वो नहीं अभी तक लऽ गेलै, कहूँ ओकरो डबा था नहीं कोई देले होते तऽ केना होतै? बढ़िया है, तोर के ऑपरेशन नहीं हुआ। असगर बाबू गेल है ने ढौआ के भांज में, जेने ते ढौआ एते असगर बा से लिए तऽ आ तू जे हिम्मत हारि जबह तऽ अर्जुन के के देखते जा? ऐसे नहीं कहै छै, तू ओतऽ रह, हम घर जाइ छियै, असगर बाबू हम पठा देबै जल्दी। होते माय, जा जल्दी भेज देबै। आब कनी कर रखी ने, हिम्मत बना के रखियो। हेतै, हम जाइ छियै तऽ हेतै तऽ हम जाइ छियै, हम पठा देबै तुरन्ते। की करू, बेटा या बेटी लोग के कहे के लागी मात्रे नाम के होइ छै। साला एगो जे छै उ कोनो कर्म केने छै, कोनो काम नहि करै छै, आ ओकरा कहबो की करी? आ एगो जे बेटी जे छै समझे, बाप रे, पूरा नेताइन भऽ गेलै, भरि गाम में पूरा एकदम छिछुआयल फिरै छै आ घर के कोनो काम काज नहि करै। बुढ़ारी में आबि के एते पाइ कौड़ी होइते हुए भी हमरा अपने झाड़ू मारऽ पड़तै। आब की करू, नहि करू तऽ केना हेतै? ककरा कहू? ये हमर एहने करिते जिंदगी राम राम सत भऽ जेतै। एहनो कतौ भेल घर से लऽ कऽ बाहर सबटा अपने देखू। भैया, भैया। एना कथी करची रहो? पिघला भैया, हमरा बेटा के बचा ला। तोरा बेटा क्या कथी भेल से रो? हमरा बेटा के मार के फेंक देना भैया। बाप रे, बड़ी जुलूम वाला बात। उठ जा, उठ जा, उठ जा। ओ भैया, पूरे गांव चिचिया ले ली, कोई नहीं पैसा दे। हो भैया, हमर बेटा, हमर बेटा हॉस्पिटल में जिंदगी आ मौत के बीच में लटक रहल हो भैया। रे, तऽ हम की करबो से कह न, कथी कहै छै? भैया, तू ही टा हमर बेटा के बचा सके छो भैया, बचा ला हमरा, हमरा बेटा के बचा ला भैया, बचा ला। रे, तो केना के हम बचबो? कथी बचबी तब ने? हमरा पैसा चाहिए भैया। ये पैसा रो, पैसा लगत दिक्कत छौ। भैया, भैया, हमरा नहीं बाजा, हमरा पैसा दो भैया, तोर पैसा दे देबो, हमरा बेटा के जिंदगी बचबे के भैया। देखिए असगरवा, पैसा घर में हरदम राखल नहीं ने रही छै, कारोबार में लगैत रहे छै, आबै छै जाइ छै, आ ओहनाइतो तोहर पछुलका लेला कर्जा सबटा बाकी छौ, तऽ केना दियौ हम? कह तऽ, पाइ वाला नहि बात छै। ओ भैया, हमरा बेटा के जान से बढ़ के तोर पैसे हो भैया, विश्वास करा, जब तक हमरा माथा में केस रहते, कमा कमा के तोर एक एक टा पैसा दा देबो। अभी हमरा बेटा के बचा लाओ भैया। से बात हम बुझलिए, तू चुपता कऽ देबी, लेकिन देख, हमर लग पूरे अखन हाथ खाली छै। हम तोरा संगे कतऽ जाय पड़तै, की सहयोग करे पड़तै, हम करब, लेकिन पाइ के बारे में असगरवा हम कुछ नहीं करब। ए, गिड़गिड़ाइ छै पैसा लागी, जेना तू गिड़गिड़ाइ छै तेना तोर पुतोह गिड़गिड़ेतौ तब ने मजा अयतै हमरो। तो भैया, तोरा हम गोर लगे छियो, तोरा तोर हम गुलाम बन जाबो, गुलामी कऽ कऽ के तोर कर्जा सदाबो, लेकिन अभी हमरा बेटा के बचा ला भैया। से बात नहीं छै। देखी, अरे तोरा नाम पाप कथी रहिए गेल छै जे तोरा हम विश्वास करी? एको कट्ठा तोहर नाम पाप नहीं छौ कतौ जे तोरा हम पाइ दियो आ विश्वास कऽ के तू हमरा फरका देबी, बुझली कि नहि? ताहि दुआरे बौआ, हमरे तू माफ कऽ दे, पाइ वाला बात सब हमरा से आस नहीं कर। भैया, एक दिन हमरा बेटा के जान बचा ला भैया, उपकार होता। नहीं रे बौआ, पैसा के मामला में कोनो उपकार नहीं है। पैसा बड़ी मुश्किल से कमायल जाइ छै। देखी कतौ ओहि दऽ दे तू, ककरो हेतै। भैया, हमरा बुद्धि देखी, झूठे के काइन खींच के समय बर्बाद नहीं कर। भैया, बचा दे हमरा बेटा के। नहीं नहीं नहीं, पाई से तो हम पाई पाई लगा दोस्ती नहीं छै बुआ। जो देखी ककरो लग पाई बिना ब्याज के तो हम बापो के पाई नहीं दै छी। पाई लऽ लऽ लेने या 10 बेर हम तऽ गाछ से झहरा देबै, पागल सब। तऽ हमरा जिंदगी में कतहु के टेंशन नहीं। जे हमर जिंदगी के सबसे बड़का कांटा छलै, तेकरे ने सब दिन के लागी हम साइड कऽ देली। आब तऽ हम पूरा फ्री दिमाग भऽ गेल, नहीं तऽ दिमाग पे एगो टेंशन छल कि एना एना है। बाकी आब तऽ उहे चीज खत्म कऽ देलियै ने, तऽ कथी के टेंशन रहतै? छोनी रू, हम बाद में बात करै छी। है, कथी के टेंशन हटि गेलो? आर टेंशन थपा गेलो। थपा गेलै? अहाँ कथी बजै छी, हमरा कुछ समझ में नहीं अबैया। ये अर्जुनमा की केने के उठा पुटा के लगले हॉस्पिटल, कहाँ दुन जिंदे है, बच गेली कोरीबा। बचि गेलै तऽ अहाँ कैला टेंशन करै छी? ओ नहि कोनो भी हालमे नहि बचि सकै है। कहू ने कैला? एहन मारि मारने ने ओकरा, आ सबसँ बेसी चोट तऽ ओकरा माथेमे लागल है। कोनो बड़का से बड़का डॉक्टर ओकरा बचाइए नहि सकैया। है तू चुप। आई हे, बच जती तो अपना सबके टेंशन नहीं होतो, आ की जाने गेली कहीं देख लेने होती अपना सबके। अहाँ ओते टेंशन नहि करू। आयल छल अहाँके घरवला हमरा घरे पैसा मांग, तऽ हमर बाबू नहि देलकै। रहतै पैसा तब ने देतै? आ इलाजो जे करेतै तऽ ओहिके लागि चाही पैसा। ओ नहि होता अहाँ सब लग तऽ कतऽसँ इलाज होतै? उ तो सही बात कहै छो, बिना पैसा के इलाज न होई है। आ हमर घरवाला ना गांव में केकरा नहीं कहल के पैसा दिया लागी, लेकिन क्यों नहीं दै है। कहलकै ये नहि, गाँव के आदमी बड़ से बड़ 10,000 20,000 के देते। ओकरा इलाज करवाला बहुते बहुते पैसा चाहिए, ककरो बहुते संभव नहीं है। हे, तैयो हमरा डर लगैया, उ छाड़ा कहूँ जी नहीं जाए। एखनो अहाँके घर बिलटौआ हब, सबके पैसा जे लऽ के बैठल हब अहाँके घरवाला, केकरो कर्जा अभी तक सधैने है, तऽ के देतै ओकरा लाखों के लाख पैसा? तऽ बुझियौ, गारंटी पेपर पर अहाँके लिख कऽ दै छी, अर्जुनमा मरि गेलै, बुझियौ मरि गेलै। अहाँ ओते नहि डराउ। यो हमरा डर लगै छल, ओहि दुआरे हम दौड़ते दौड़ते तोरा लऽ लियो ग। अहाँ तऽ तते नहि धरफड़ाइ छी से हमरो जी हाथ उड़ा देली। हम कहली सहीमे बुझाइ जी गेलै। देखियौ, जिए जैती एक बेर तऽ की भऽ गेल? फेरसँ ट्राई करबै, लेकिन ओकरा जिंदा तऽ छोड़बै नहि। ये ना है कि अगर प्लान जे फ्लॉप खा जाही ना तो दिमाग खराब हो जाए है। दिमाग तऽ आ ओहि खराब छाड़ा होबे के मारे लागी की की न कइने छी। कते जोरसँ बजै छियै, हमरो फंसा देब अहाँ। हे, ओते टेंशन नहि करू, हमरो टेंशन नहि दू। पहिले था लगबै छै छोड़ा जिंदा है कि कथी, तऽ फेर अपन गुंडा भिड़ा देबै ने। एगो बात आरो, अहाँ कतहु जे बाजऽ लगै छी कोनो बात, से नहि बाजब। एक नम्बरके अहाँ भाँटि छी, कतहु अहाँ ककरो पकड़ा देबै, बुझलियै? हमरो जरे जे बात करै छी तऽ कनि आगाँ पाछाँ ध्यान दऽ के बात करब। ई बात के ना अपना सब गोप्य गोप्य राखू। राखू। अपने दुनू के बीच में राखू। चलू ओहिसँ। कोदाइरे नहीं नीमन है, चसगर कोदारि रहती तब ने। बेटे छूटि जाइ छै, पछरी ठोकाबऽ पड़तै एहिमे हो। आइए। हाँ। ए, हम सोचलियै अहाँ ओहि खेत ले हेबै, अहाँ तऽ एहि खेत मे छियै। तऽ ओहि खेत लए गेल छलियै अहाँ? हाँ। तऽ देखलियै ने आरि बनायल है से, तऽ ओहे बनायल भऽ गेलै तब एलियै अभी के बनबऽ। ये बहुत बड़का अन्हेर भऽ गेलै। कथी कथी अन्हेर भऽ गेलै? अर्जुन के मारि के फेंक देने छलै जंगल झाड़ मे हैं? गुंडा सब। हाँ, तऽ ओकरा उठा पुठा के लऽ गेलियै हॉस्पिटल। बेसी मारपीट केने है? बुझू तऽ ओकरा मारिए के फेंक देने रहै, आ दिमाग में बहुते चोट लगल छै, बुझलियै? आ ओकरा ने बढ़िया जगह इलाज नहि करेतै तऽ काल्हि के दिन में ओकरा बहुते अथी होतै, हानि होतै। तऽ यसगरुआ सब की करै छै? पाइके व्यवस्था निकालके है? ये जकरा जमीन जथा रहै छै तकरा ने लोक कर्जा दै छै, आ ई ओहिनाते लोकसँ कर्जा उठा कऽ खा लेने है, लोक सधेना नहि है, तऽ के देतै एहन समयमे अभी कर्जा? आँय, एनामे तऽ छौड़ा मरि जेतै। कोनो उपाय तऽ करऽ पड़तै पाइके। और पैसाके व्यवस्था केलकै और करिते है, बुझलियै? ए, आइ काल्हिके दिन दुनिया नहि नीक छै। अहूँ जे कतहु जाइ छियै ने तऽ सोचि विचारिके जाउ, बुझलियै? आ कतहु जाइ छियै तऽ टाइमसँ घर चलि आबू। देखलियै, अर्जुनके मारिके जङ्गल झाड़मे फेंक देने रहै। हम नहि देखतियै तऽ केना होतियै, से कहू। हमरा की समझाबै छी? ओहि पोठियाके समझाउ ने। देखै छी रे जे चोरिया चाँचर रहै छै बौआ आइत हटोगरी। ओ छोड़ाके हम समझा देबै। देखियौ ने, कते बढ़िया दुनू प्राणी दोकान खोललकै, दोकान चलाबैत रहे, घर परिवार चलाबैत रहे। आफते में आफत आबै छै ई सबके। ये ओकरा बुझाइए केना जेना ओकरा दुनू प्राणी के नजर लागि गेल होइ केकरो। आदमी के समझ आबै छै ने तऽ एहने दुख के घड़ी सब आबैत रहै छै, बुझलियै ने? आ एहि सबके कोनो कमी दुश्मन छै? झाड़ झाड़ दुश्मन छै। लिअ अहाँ अथी करू, हम जाइ छी ओहि कता। घास काटू जाओ। होतै। जाओ जाओ, हाली हाली जाओ, चलो बना लै छियै, चलो। सुनू ने, अहीं के कहै छी। हम कथी भेल कहू ने? एना बैठला से होइत कि पैसा के व्यवस्था करब? सर पहिले अहाँ ऑपरेशन शुरू करू ने, पैसा के व्यवस्था भऽ जेतै, अबिते होतै लऽ कऽ। देखू, अहाँके पेशेंट के अवस्था बहुत गंभीर हवे, अहाँ सब पैसा के व्यवस्था नहि कर रहल छी। बाद में कुछ होइत तऽ अहाँके पेशेंट के जिम्मेवारी हम सब नहि लेब, से पहिले बात बुझि लखू अहाँ सब। बाबू पैसा के बस जोगाड़ हो ना। हाँ, तू पैसा के चिंता नहीं करा, भऽ गेलै। डॉक्टर साहब अहाँ ऑपरेशन शुरू करू। पैसा लेके आयल छी अहाँ? अहाँ कतऽ बुझाबे के से कहू ना। यो भीतरी काउंटर बुझाबे के छै। बाबू पैसा के देलकै? हँ सब बात तोरा अभी फरियाबे के हो, कतौ से पैसा व्यवस्था कर लेली ना हम। चलू डॉक्टर साहब, कतऽ है पैसा?